से रानी पद्मिनी भए गेली हमरा कते लुरि भए गेलै ना भए गेलै ना। गाममे कहियो गोबर उठबै के न लुरि छलै। आ तऽ हम तरकारियो काटि लै छियै, उतारि लै छियै आ बना लै छियै। आओर तऽ आओर हम हिन्दियो बाजऽ लगलियै ना। दैया गे दैया, कते लुरि बाली भए गेलियै हम गे दैया, गे दैया, हम गे दैया। हमर माय बुझतै, बहिन बुझतै, भौजी बुझतै तऽ कते खुश हेतै ना। ना ना ना, भौजी कहतै हमरा ननद के कते देखै छियै भंसारी केलकै कि नहि केलकै बिट्टुओ पर जवाब बाजै तऽ सुनतै तऽ आओर खुश हेतै। ना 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 ना, हिंदी बजल होइ छै हमारा। ना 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 ना। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? अगे लुरि बाली, एतऽ तरकारी के बाजार लगौने छी की? ई कथी एना के तरकारी काटै छै? अहाँ देखली जे तरकारी उतारै छै? नहि यौ, हिंदी मे बजबै, तरकारी नहि सब्जी काटै छी। आ कै सब्जी काटै बाली, लुरि छौ नहीं ने कुछो का आ दुनिया के हिंदी बजै छौ। गाम मे गोबर उठबै के लुरि नहि छलै तऽ कहलियै दिल्ली ले जाइ छियै, कनि लुरि हेतै। देखो, एगो प्याज नहि काटै छै आ पूरा बोरा उझैल लै छै। कोनो चीज के लुरि छौ? अहाँके नहि पता ये हमरा कते लुरि भए गेलै ना। हे, हमरा मन नहि खिसिया, हमरा नौकरी पर जेबाक छलै, भनसा करबे नहि केली, हम कथी खेबै, कथी लए कऽ जेबै गे? ऐ ये। आइया आइया करै छी। ई 12 बजि गेलै हन, कोनो लुरि भास नहीं नहि। 12 नहीं देखै छियै हम, 12 नहीं देखै छियै मैं, हम 12 नहीं देखती रहा। या, हिंदी तिंदी नहि बाज हमरा लगन, हमरा मन खिसिया जाइ छै। हम कहलियै शान शान, हम 12 नहीं देखता मैं, हम ये देखता हे है। मैं हम मैं हम भारी कितना अच्छा ले लेता है आप। अगौ बाबू, अरे तू काटबी कि नहि काटबी? लोक घर अंगना के चिकन चुनमुन कए के रखै छै, ई तरकारी अरी समेट के रख रखै छै। गाम नहि ने छियै, हे देखियौ प्लास्टर पर कोइयो झाड़ू लगबै नहि छियै गाम मे। आरो तोरी के, हम तऽ एहिसँ नीक असगरे छलियै, कम से कम घर अंगना बहारि के रहै छलियै। गे, एना नहि करै छै, लोग कहतै एकरा बौह के कोनो लुरि नहि छै, अपनो बकलेठबे छै आ बहुओ बकलेठबिए छै। हाँ गौ बाबू, हम के अहाँ केना चिंता नोट करू, नोट करू, हिंदी कहै छै नोट करू। कहै छै रे बाप बा दादा मरि गेलो मैथिली बजैत बजैत, ओकर धिया पुता नोट करू अंग्रेजी बजै छै। अहाँके नहीं पता ये हम अहाँ आपको क्या बोलते हैं? आपके कुछो नहि बजै छै, रोटी तऽ गोल क्या लेने छौ गे आ नाटक करै छी, हिंदी बजै छी, हमरा खून गरम क्या दै छै। हलो बाबू, अगर लोग तरकारी अरी काटि कऽ बना लै छी, सौंसे घरमे पसारि देने छी, लोग की कहता? अहाँके आप अहाँके तऽ आपके पता नहि छै। ये हमरा पता आता नहि का, हमरा ई घर समेत घर बाय बाय, चिकन टाटा। कर देखी तऽ सौंसे जेना लगै छै कुछो बिलाइ नहि अहाँके हगतै पता घरमे। नहि या कि आलू हम केना चिन्हबै, प्याज केना चिन्हबै? ओ, आइ आइ अन्ना कहै छै प्याज, आ प्याज केना चिन्हबै? लहसुन के की कहै छै? आरो तोरी कहतै आइ के की तू ककरो बजा के चिन्हबी? ई आलू छियै, ई प्याज छियै। गाम मे कहै छै प्याज तऽ प्याज। एकर प्याज हैया, एकरा की कहै छै? एकरा आलू Goodbye. कहै छै, आलू गया। आलू। आलू आ ई छै रसून, एकरा रसून। हिंदी मे। गौ बाबू गौ, हिंदी हमरा नहि होइ छै। हमरा माथा खराब कए देलही। हमरा केना करबै हम? हमरा कहतै एना कऽ सौंसे घरमे पसारि लै छी आ तब काम करै छी। लोग की कहतै? कहतै एकर पखनारि छै गे। बगनार नहि छियै हम। अहाँके केना पता? है कुछो नहि पता यऽ। हम हमरा तऽ हिन्दियो सीख गेलियै यऽ, अहाँके किछो नहि पता यऽ। ये सुन न, कहै छियौ हम, ये देखी, एतऽ जे काबिल लोग होइ छै ने, बुधियार। को को क्या को को क्या बोलते हैं? अगर को को नहि कर, हम जे कहै छियौ से पहिले सुन। को को करऽ लगै छी। क्या क्या बोलिए। आरो तोरी का गै, सुन न, हम कहै छियौ, हमरो गप सुनी। हम जे काम पर नहि जेबै ने तऽ पैसा काटि लेतौ, पैसा नहि देतौ। तऽ पहिले लोग हाइ हाइ कऽ भनसा करै छै, तरकारी अभी काटि पीट कऽ, आ तू ये तऽ सौंसे बाजार लगा कऽ बैसल छी। कह देखी, देखियौ दोस्त सब, देखियौ बैगन कहिया चिरलक, अखन तक नहि बनेलकै। हमरा बड़ नुकसान करै। मूस के दे देने छलियै खाय लए गई। गए, हमरा अपना खाय लए तऽ जुड़बे नहि करै छै, आ तू मूस का कौआ के की छी? देखी, गाजर खराब भए गेलै। देखियौ, देखियौ, बड़ शौक से लौने रहियै जे हमरा गाजर। गाजर कथी कहै छै ओकरा? गाजर के गाजर कहै छै। कथी कहतै गे? कथी कथी गाजर के? देखियौ, सबटा नाश करै छी। गई में आ गई। या या ना नहि कर, बुझली न? या ना नहि कर। चोट लगै छै, बड़ी नीक गोटी फूल लगै छै। अगर गोटी फूल नहि होइ छै, गोटी फूल नहि छै, ब्यूटीफुल होइ छै, ब्यूटीफुल। गोटी फूल लगै छियै। अगर गोटी फूल नहि होइ छै, पढ़ल लिखल तऽ छेबे नहि करी। बोटी फूल होइ छै, बोटी फूल, गोटी ओ फूल। गोटी फूल। हँ, बोटी फूल होइ छै। तू या सुन न, भऽ गेलै, बड पढ़ल लिखल छ। तरकारी अरी काट न, भनसा कर न, जेबै हम दोकान पर काम करे लगे। हँ, क्या लै छै? कथी ने कत्ता लो आयत? कत्ता फटा नहि छै तऽ चक्कू से काट। आटा सानू तऽ तऽ सानू नहि, लगाउ ग, न कहै छियै लगाउ ग। अगे, हम जेबै आटा सानै लए? भोर से की करै छली यार? देखै नै छै, प्याज आर सटी छै, रखै छै सोहि सोहि कऽ। अगे, सबटा कथी ले सोहै छी? नाश करबी सबटा सोहि के। एक एगो सोहि के तरकारी में दै छै। गौ बाबू गौ, हमरा कमाए नहि देती, खा नहि देती गौ। एके गो सो न गए। ठीक छै, आब एके गो सोहबै। कहू तऽ सबटा प्याज के ई सोहि काटि दियौ। एकरा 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 उतारि दियौ। कतऽ से उतारि दियौ? उतारले तऽ छौ। काटि दियौ। हम ही काटि दिया? अरे बा, हम जेबै। हाँ, हमरा नहि होइ छै चक्कू। हम जेबै काम करै लए आ कि या तोर बैगन तरकारी काटबो, से हमरा कह। हमरा चक्कू लऽ कऽ नहि होइ छै काटब। औ, तऽ कोदारि आनि ले, कोदारि लऽ कऽ काट। कोदारि नहि, फाँसू। अगौ बा गैया, तऽ फाँसुल हम कतऽसँ लौबै गाछ? आ जेबै बाजार तऽ आनि देबो। आइ तऽ कहुना कऽ किछो बना देना। ठीक छै, बना दै। अगौ बा। ए, लोग की कहै छै? बाहरमे होटलमे जा कऽ खाना खाइ छै। अगर होटल वाली ओते रुपैया छौ जे होटल में जेबही खाइ लए? होटल वाली बनै छी होटल वाली। के कहलकौ गे होटल में जाइ छै खाइ लए लोग? नहि कहै छलै, गाममे लोग जाइ छै तऽ होटलके बड़ी नीक भन अथी करना रहै छै, भनसा होटलमे बड़ी नीक नीक। हँ, भनसा बड़ नीक केने रहै छै, तऽ तू घरे में बड़ नीक कर आ बड़ नीक। कथी कथी सब्जी कहै छै होटल? कथी होटलके सब्जी कहै छै? अगर घोटल नहि कहै छै घोटल, होटल कहै छै, होटल। होटलमे कथीके सब्जी कहै छै? उज्जर उज्जर होइ छै। उज्जर लहसुन कह गे। नहि। बड़ नीक लगै छै। ओकरे सब्जी कहै छै, रहै छै। आ नहि बनबै छियै आइ खाना, लाबि कऽ मिलल ने। उज्जर उज्जर कथी होइ छै गे? उज्जर उज्जर नहि, हमरा नामे नहि बुझल छै। पनीर गे, पनीर। ये मुँह तऽ पनीर सन के छेबे नहि करो, आ पनीर के तरकारी खेमे गौ। लगन पनीर, इएह पनीर के सब्जी। अच्छा ठीक छै, जो तू रोटी बना कऽ, हम जाइ छियौ, लाबि दै छियौ। बाप रो बाप, कमाइ खटाइ जा से होइ छै, खर्चा दुनिया के करबै छौ गो। बाहर के मजा लै छियै गे माय। दर्शक बंधु, अहाँ सबके हमर नमस्कार, प्रणाम। आशा करै छी जे हमर ई कॉमेडी वीडियो अहाँ सब गोटेके नीक लागत, और जँ अहाँ सबके हमर ई कॉमेडी वीडियो नीक लागे तऽ लाइक कमेंट कऽ देबै, शेयर करनाइ नहि बिसरबै। आ जँ अहाँ सब हमरा Maithili channel A V D मैथिलीके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सेहो कऽ लेबै।